गेला काम करैत करैत। देखियौ अहोरिया नहि गहोरिया, खाइ लेल तऽ 10 गो आ काम करैत लेल। भौजी रुकू ने। आ की भेल? कचरा पड़ै छै, आबै छै स्कूल से। बाप रे, कचरा पड़ैया। बेसी अहाँ कचरा पड़ै वाली, बेसी पढ़ै वाली भऽ गेलहुँ ने। एक बेर इहो होइए कनि झाड़ू लगा दै छियै, कनि दूगो बर्तन धोइ दै छियै। कहू तऽ हमरा झाड़ू लगा बर्तन धो सबटा काम पड़ल यऽ। जे आबै छी हम स्कूल से। ऊँ तऽ कते ज्यादा दिन नहि चलत। ऊँ छिड़िया जे छी से ओ बापे आ भाइये रंग छिड़िया। स्कूल जाइ छी बेसी पढ़ै लेल। फेर कथी के हल्ला भाई केलक? देखियौ ने बाबू, हमरा कहै छै झाड़ू लगबै लए। नहि तऽ अहाँके की करतै? पूजा करबै? पागल स्कूल नहि जाय दै छै। पागल आब भऽ ओकरा गेलै, स्कूल के हँ। टाइम ई सब पागल भऽ गेलै। हँ, अहाँ तऽ करिए रहल छी। हम तऽ अहाँ कहिए रहल छी कि हम मशीन छियै। बताउ। हाँ? तऽ ई मशीन लगे अहाँके? नहि। आँय? मशीन नहि, ओ तऽ फूल कुमारी ये छियै। ई अखन पढ़े लिखे के लायक ठीक छै ने? पढ़ि लिख, हँ, आब जब पढ़ि लिख के आबे तऽ कहिए दे। बाबू हम की जाइ की छी। कऽ दै छन? बाबू किछो हमरा नहि लेट कऽ दै होइए, हम जाइ छन। छी। एगो खाइ छन से तऽ बर्तन धोबे नहि करै छै। देखने छी हो जाए तऽ ज्यादा एक टांग पर बेटी नचे के लगे ज्यादा एके पक्षी टांग तकर पर बाद अथी करै छै हमरा संगे। हरदम हमरा बेटी से लड़त ना। बेसी पढ़ला लिखा के कलेक्टर बने तब- ने, ताहि दुआरे। ये हम सब नहीं पढ़िए लिखलिए कि हम बेटियों के नहीं पढ़ा, बेटियों के नहीं पढ़ा। हँ तऽ बाबू। पढ़ाउ ने, जहन बेटी जखन ने पढ़ि लिख के देखै छियनि कतेक पढ़ै छनि, की करै छनि, हँ, कि पढ़ै छनि कि की करै छनि से देखै छै। डीएसपी कलेक्टर बनबे। डीएसपी एसपी बना लिखे। ओहि दिन मास्टर बा हमरा भेटल रहे, बुझलिए? भौजी कहलकै अपन बड़ भौजी पढ़े में अपन लऽ की जूता दऽ दिअ, अपन लऽ जूता दिअ। कथी खातिर जूता देब? हँ, देखा। जूता पहिरबा की करबा? हाँ? ओनाहितो बाबू, हमर पढ़ि सक चप्पल टूटि गेल हन, नीचा मे दलान पर राखल छै। टेंशन नहीं ला, साँझ हम आनि देबो चप्पल, नया खरीद के आनि का देबो। दऽ दो। अक्कर चप्पल एक दिन लेबे है आ उलहन देतो 10 दिन, बुझली? ठीक छै बाबू, हम जाइ छी। चुप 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 चुप, जाउ ने, जाउ पट। जतने जब जा आइए आ हरदम जे लड़ैत रहै छी। लड़बै नहि कऽ? आँय? हँ, लड़बै ने। एकर बेटी कहै छथिन कथी कहै? जे राखि दूगो बर्तन नहि धो दिन या अथी कऽ दिन, सबटा काज तऽ हम करबै घरमे। जे कुछ होय ओ कहिए रहे कि हम की हरदम की कऽ कहैत दै रही। छन? की कऽ दै छन? ज्यादा पक्ष कऽ नहि दै लो छन। हमरा लग। आ अहाँ छियै तऽ अहाँ ने करबै कि ओ करतै? आँय? कथी साथी हम करबै? ओकरो जब बियाह शादी होतै तऽ करतै अपन हाँ, ससुराल बियाह में। शादी आँय? होतै तऽ करतै। आ एतऽ टेंशन हम नौकर हरदम छियै लड़ैत ने, रहै छै। हिनकर सबके ना ना, तऽ नौकर भौजाइ में लोक कहै सहिए में नहि पटै आ नहि देखियो करतै। रहल जखन छै। ननद भौजाइ जखन नीक रहतै तखन ने हम सबटा करै छी ने। कुचाइल चले है, हाँ? कुचाइल चले हो। केहन कुचाइल चलता न से तऽ अखन चलता। पुराइ छौ। ये शान से चले छियै। हाँ, शान लोग कहे हो काका तोहर बेटी बड़ पढ़े में तेज। देखियो अखन एक देह चौड़ा भऽ जाए, सीना चौड़ा भऽ जाए। ठीक छै ने, तखन मूड़ी गोति कऽ चल। कथी कथी के मूड़ी गोत? अखन भाई शान के चल चलै छथि ने। हाँ। अखन नहि करू ने, नहि कतियाथुन से देखियो की अथी। दोसर के बेटी ठीक छै जगह ने? बुझ लेली हमर बेटी के ये। से तऽ केहन हेतै ने जेहन बेटी? हमर खानदान है ओहने खानदानी बाप बेटी। रे बाप, बड़ नीक खानदान तब छन। हाँ, ई गुमान नहि चलतन ज्यादा दिन, दुनू बाप बेटा के एक हाँ, गुमान छै। घरे में आगि नहि लेसबै तऽ चलतन। बाहर के लोक नहि कहतै? से नहि कहतै? देखियथिन ने, देखियथिन दिमाग की होइ छै। खराब केने छै। आराम धराम करब, कनि खायब पियब नहि तऽ हरदम आगि लेसबै। हरदम आगि हरदम। लेसबै। बाबू अतः की करै छौ? की करै छी? ना- आइ जाउ। नहि नहि, हम नाच करै छी, देख ले तू। देखियौ ने, देखियौ। नाच करै छी। अरे कतौ देख लेलक? देखिए ली। देख नहि लेलकै। हँ, एक बात कहू, बर्तन हमरा पड़ल यऽ, झाड़ू नहि लागल हँ, खाना नहि बनल हँ। हँ, से जे हम कहि देलियै कनि अहाँ बहिनके जे कनि घर काज किछु किछु कऽ देबै, से नहि देख। ताहि खली। इएह आब दाइ पढ़े लागि गेलै, आब पढ़ जाइते छलै, कहे छोड़ू आ झाड़ू लगाओ। बता। हाँ, तऽ कम से स्कूल कम- छोड़ि पढ़ि कऽ देतै? कलेक्टर सुन, बनतै सुन। ने बेटी। जेना हम पढ़ऽ गेलियै तखन केना काम कऽ देतै? तऽ की- हँ? घर पर जखन रहै छै तखन ने कऽ सकै हँ छै। जखन हँ? घर पर रहै छै तखन करबाक चाही ने। दाइ दबाइ के तऽ करबे ने करै। जे होइ छै तऽ कहिए दही। झूठ बाजै छै। अहाँ सामने मे दिन कहने रहियै ने जे दूगो बर्तन धोइ लेल धोइ देने रहै। हँ, अहाँ तऽ हँ सामने मे। सही तू कम से अहाँ कम सब माथा पर चढ़ेने छी। हम यदि किछु कहबै, ई किछु कहतै तऽ अलग बात भऽ जाइ छै। तू बाप छह, बुझलक? तू समझबह। तऽ कथी हम माथा पर जे कम से बैठे कम छै अपना जहाँ तक होइए कहबे करै छी। एकटा इहो छै, चारि आदमी के आश्रम छै भाई, खाना बनबै छै। अरे कते के बेटी हमर ढकलेल जान बकलेल जान होइए, पढ़े में मन तन नहि लगल तऽ कहल कामे काज कर। बेटी की करबै? देख कम से कम लेबै। आ हमर तोहर बहिन जे हमर बेटी ओ तेज पढ़े में। हँ, अखन हमर बात अहाँ हिनका सबके नहि फुराइ छनि आ एक दिन देख लेबै केहन के बहिन मुड़ी नीचा करत ने अहाँ सबके, से देख अहाँ लेबै। कथी सोचैत रहै ठीक छै? छै, हम जे पढ़ि सोचै लिख आ छियै ने, मुड़ी बात नीचा सही होइ, होइ छै, ऊपर होइ ठीक छै ने? हमरा होइए। देखो हम जाइ छी अपने हम एगो काम बजै छै, करियै, कम खाली से हम कम करियै बजै धरियै छै। अथी कम करियै से बस कम भऽ देखो गेल। पढ़ पढ़ो लिखो तब लेकिन कम से कम पट्टी पढ़ा दे, पढ़ि लै छै नहि। कम से कम घरो के काज बाज करते सिखते ने। बेटी के काज नहि की होइ जेतै, छै? हमही जेबै कऽ देली हँ? सासुरोमे, सासुर लूरि तूरि रहतै तखन ने यौ। ओ लूरि तूरि सिखाबा, ओहि लए हम मना नहि करबै। कथी को लूरि? हँ? जहाँ- पहिले घरक काज तऽ करबै ने, छै लूरि की? हँ, एगो एगो पढ़ल लिखल तऽ कान काटे, ओहो पढ़ि कान लिख काटै छै। के एक पर एक काम देखू, करे। खाली पढ़ले लिखले नहि होइ छै, सब काम करऽ आबे के चाही। ए, देखू छै ने? अहूँके कहै छी, कम से कभी कम अहूँ कभी समझ चूल्हे चौका बुझलियै? से नहि बहुत होइ छै। समझै हम छियै। सब नहि खाली पढ़लियै हमरे कहब की आ देखू। आओर ककरो कहब? ठीक हम छै सब ने? नहि पढ़लियै हमरा तोहर तऽ नहि सबके करब। ड्रामा हमरा नीक नहि हाँ लगै। हमरा तऽ नहि चाय बनाबो हम आबै छी चाय बनाबू देख छी देख छी घर बेटी क्या नहि कहलखिन बना दै छौ बौआ एते पढ़ि के तऽ करबे करतै काम काज बड़ बड़ करै छै हरदम बड़ करै पेटी छै फसाद बड़ शांत करै रह छै। बमकैत रहै छै हमेशा जा दलाम हम चाय लऽ के बम के तरह बोले ने जे झनक के बजे हो ज्यादा हमरा झनकटा हजका कोनो ठीक छै तू तऽ तेहने छै ढूस लड़ी की कर की कर ई एना बजतै तऽ हम तान नहि सब ले तान सब हम कुश्ती जकाँ जे हमेशा लड़ैत रहै छै जल्दी लगे जल्दी कम से कम अपनो तऽ कम से कम सोचबै की हैं? की सोचबै अपने अब हम सब नहि पढ़लियै लिखलियै कम से कम सोचै छियै जे बहिनके पढ़बियै लिखबियै कि जे छै गाँवके अपन बहिन घरके नाम पढ़ल रोशन लिखल न करतै हम अहाँके मना करै छी खूब पढ़ल लिखल लेकिन हम तऽ ठीक है हम तऽ मरियो जेबै ने घरमे हमरा तऽ कोइ देखनाहार नहि छियै ई केहन बात करै छियै केहन बात की करै अहाँ हमर छियै? कनिया छियै बुझलियै हम दुश्मन नहि छियै अहाँ कनिया बुझतौ ने घरवाली बुझतौ ने तखन तऽ अहाँ सभक पक्षे नहि लैतियै हर घड़ी। कथी नहि हम पक्ष जे लै किछु छी अहाँके कहै छी, हम? हम कथी पक्ष एनाहिए नहि लै भऽ छी? जाइए। हैं? ठीक छै ने एक बात कहू अहाँ कहू बहिनके से ने हँ किछु घरक काम काज किछु करै छै ओ पढ़ै लए जाइ छै हमरा तऽ ई नहि समझमे आबैए जे ई एतेक सवेरे कतऽ चलि जाइ छै पढ़ै लए देखियौ। आ कतऽ जाइ छै घुमै लए ये सहेली सब जाइ छै ओनाहिते जे छै किछु क्लास क्लासमे किछु छूटि जाइत हेतै पढ़ैत तढ़ैत हेतै एते जे दिमागमे गन्दा सोचबै से फेर की देख लेबै ने हम गन्दा नहि सोचै छियै ठीक छै ने आ ई बात हम 1 2 3 कहै छी नहि अहाँके बहिन नाक कान कटेलक तऽ हमर नाममे अहाँ कुत्ता अहाँ पालि लेब। गंगोमे पैसि कऽ ठीक छै कहबै ने? ने लेकिन हमरा एहन बहिन एहन सावित्री केओ हेबे नहि करतै पालि लेब बुझलियै हमरा ने? नाम से कुत्ता ठीक छै ने देख लेबै अहाँ आब तांडव नहि करू बाबू तांडव जे छै हम ने नहि करै चाय छी। बना दियौ चाय बुझलियै? बना दै छी आओर करबै की करब खाली चाय बनायब अहाँ सबके खेनाइ बनायब इएह सब करब आओर की हम करब करैत रहू करैत की रहू दिमाग देखियौ आइ की भऽ गेल गै हँ आइ उल्टी होइए हमरा की चक्कर आबैए आबैए चक्कर आबैए किया यै किछु होइए की गैस तैस बनि गेल हँ हँ नहि मालूम हमरा उल्टी आबैए चक्कर आबैए खाली आओर किछु होइए होइए हँ खट्टा 20 खाके दिन मन कहलियै गेट लगा के रख बड़का कलंक लागि गेलै आइ यै जा कथी भेलै कथी हमरा देखथुन हमर बात नहि पतियाइ छलनि देखथुन उल्टी होइ छै खट्टा खायके मोन करै छै बाप रे बाप बड़का बाप रे कलंक बाप। लगेल कर ठीक छै ने रौद में एलै चक्कर चक्कर आबि गेलै उठ बौआ हँ एनाहिते हमर बात नहि मानू ठीक छै ने ककरो चक्कर आबि जाए ठीक रौद छै से खट्टा खायके मोन करै छनि बेटी के ठीक छै ने हँ ई की सुनै छै हमर बात नहि करै छै हँ एतेक से कहै छलहुँ हे ककरो चक्कर पर मतलब चलैया गड़बड़ अरे बाबू आबि गेल हँ सुनियौ ने बहिन आबि गेल हाथ हाथ। आयल हम उल्टी करे तऽ खट्टा खायके मोन करै लिअ कथी भेलै से कथी? जते माथा पर चढ़ा के रखलियो ना नीक ओते बुझी हँ अखन किछो नहि भेल अहाँ सबके ऐ, जहिया कथी मोन भेलै करत- कथी अहाँके तऽ आओर फैल गेल कथी बात इधर नहि देखियौ मर जा मर जा देख जा पूछियो ककरो चक्कर उक्कर चलै छनि बेटी से पूछथुन पहिले ठीक छै ने क्या उल्टी करै छी की कतऽ छलियै बजे बजे बज है की भेलै केनो ककरो चक्कर उक्कर चलैया के बाजल कथी नहि होइ छौ कथी ले चक्कर चलै छै बाप रे भेल ले भेल स्वाद कहै छलै मौगिया हमर हैं? मौगी हमर मौगी से बात नहि अरे, हमर पुतोहु ठीके कहै छै। पुतहु आ मरि जा मरि जा भऽ गेल मरि- आब जे नाक कहीं कान के नहीं काटि छोड़ला। कऽ बड़ शान कहीं से के- चलै छलखिन एना कऽ मुड़ी ठेका मुंडी घोरि आगे? कऽ चल तऽ हौले बाजू ने हौले बाजू होले घर बात के किया बात बात होले ओहि दिन हम कहै जे छलियनि ककरो आगे, मानै छै तोरा पर एते भरोसा केलकै हमरा एहन बेटी ककरो हेबे नहि लिअ, तें तें बाप के लिअ। पगड़ी खसल कुमारि मत है? कका तकर बाद एलहुँ मरा मरा से, लिअ। मरा लगे है क्या मरा के छै के हमरा- छै के छै केकर न आ के छियै कतऽ बाजू हमरा ने तऽ बाजैत जे छै ने शरम लागैया बाजियौ ने ये लाज लाज नहि करै के? छै फूलचनमा के बेटा मैं फूलचनमा के बेटा लिअ लिअ गाँवे के ओएह छोड़ा दे तू गाय गाँवे के छौड़ा छियै आब लिअ आब कते छपबै मरि जो मरि जो मारि दहक एकरा मारि दहक हँ की करबह की करबह ओ तऽ पहिले से शादीशुदा छै जहर खा के मरि पहिले गेल से शादीशुदा छै जाने जहर खा के मरि गेल कनी ई सब करे से पहिले सोचल ही नहीं बाप हमर भाई के खानदान बारे में कुल सोचलियै? खानदान के की होतै हैं? बाप भाई के की हैत हाँ? सुआइ- भए जे जाइया चौक चौराहा मौगिया केना कहै खा छलै जेतै? हमरा हम लोग के पर पर चलती हम करे वाला हम बैठे छी आब हम कहाँ नीक बात छै ने कर हैं आइ मौगिया के बात मानने रहितियै आ उ छोड़ा तऽ शादीशुदा है एगो बच्चो है हमरा फोन करे जहर आनि कऽ सीधा दऽ देथिन हँ छै ने? ठीक हम तो ओकरा अपन गर्दन घरे काटि में देती, गर्दन काटि के मारि। मार हाक, मार हाक, पुलिस वाला आयत तहन सब घात करी तोरा अच्छा चक्कर में चुपचाप हमहूँ रहबै दुनू ने प्राणी खेनाइ जायब। माथि कऽ दिहे हम तऽ नहि जायब। हम तऽ भाइ कहबै जे हम पहिलेयो कहै छलियै हमर बात के विश्वास। सुनू, आब तोहर बात जे छै ने बिलाइ के पात, आब जे कहतै इएह कहतै, बुझलक? हमेशा ई कहै छलै, हम एकर बात के टालै छलियै। हँ, हैं? ठीक कहै हमहूँ छै। सोचै छलियै हमर बहिन जे नहि, पढ़ि हमही लिख खराब के, रहियै हमसब नहि घरमे पढ़लहुँ सबसँ। लिखलहुँ तऽ हमर बहिन पढ़त लिखत, एगो हमरा किछु घर नाम मे रोशन घर करत। बड़ बड़ नाम रोशन केलकै। हैं? बड़ नाम रोशन केलकै। आब एकर किछो कुमार नहि बात हेतै, अइतै ठीक छै ने? तऽ छौड़ा से जबरदस्ती हम बियाह करबा देतियै। आब आ की उ छौड़ा के करबै? खुद एगो बच्चा है, बाप रे। की करबै, की आब करबै? हमरा खुद नहि समझ की मे करबै? दिमाग एकर लऽ काम कऽ करैए, कतौ की बियाह करबा करबै दह। से? कतौ बस। नहि, ई सप्ताह के अंदर में करबा। करबाबऽ। आ पेट में जे छै तकरा की हँ। करतै? हाँ तऽ ई अपने आर के पता है, छापि तोपि के कराबै के है, कोनो लड़का खोजे आइ छियै कते सीधे दिन बियाह पेट में करा। छै से तऽ पुछियो पहिले तखन ने। हम कथी से पुछिए? आइ कते दिन के यही पेट में? बज बज 1-2 महीना के। ना देखियो 1-2 महीना। सुना, सुनू हमर बात। सेहो ने पता छै 1 महीना छै खूब अब छोड़ू सुनू ने, 10 महीना करब या देखा, 50 महीना। एकर बियाह कराबऽ, ई पाप के जे छै हटाबऽ तऽ और दोसर चीज डॉक्टर के पास में जा। हम सब तऽ नहि जेबऽ, हम सब नहि जेबऽ, हमरा लए हमर बहिन मरि गेल। डॉक्टर के पास जेबही तऽ हथकड़ी लागि जेतौ। आइ काल्हि डॉक्टर सब किछु भए करे है। सब भऽ जाइ छै पैसा पर हो, यदि भऽ गेलै तऽ ठीक छै, नहि तऽ भोगतै, भोगतै भोगतै कुछ नहि। शांत रह, कनि अकल से काम लिही। की करै छियै? अरे नेंगरा नहि हो। हाँ। ओकरे सा ओकरे बेटा के सार है। हमरा ओ सब किछु नहि पता, हमरा बस ई पता ये, बस एहि जंजाल के हटाबऽ बस। तऽ मारे पीटे से अच्छा है ओकरा बेटा से केन तो करबा दै छियै। करबा सार से। आ काल्हि भने किछु भी हेतऽ हम एकरा अपने बने। तऽ आइ भने जे ई होइए, आइ आब अपनाबे वाला ई रहलै। हाँ तऽ बस बस आगे घर मरि नहि दैके गेल है। रौ, जहर मरि खा नहि के मरि गेल जेतौ रौ, कतौ। हैं? हाँ? एगो ओकरा सोचि मारि लेतियै देतै घर बचपन बारेमे। सोरिये में मारि देतै। हमारा की हैं? पता कि एहन कुछ की कहियो अखन हम। गर्मी हेतै। आँय, की कहियो अखन हम? हैं, हमर कोन हैत? हैं? आगे कनिको हमर सबके चेहरा नहि नजर हमरा आबि। चक्कर आबैए उल्टी जैसे मन मरि करैए। चक्कर, मरि जेतौ, मरि जेतौ, चक्कर आबै, मरि जेतौ। चक्कर आबै छै, मरि जो ने गे, चक्कर मरि जो। आबैए। अखन जे मरि जेबै ने अपने आप तऽ बुझबै जे छै मरि गेलै। हल्ला नहि एलै कर, स्कूलसँ हल्ला चक्कर नहि आबि कऽ कर। मरि गेलै। हम अखने जाइ छी, नेंगरा से बात करै छी, बुझलियै? इएह सप्ताह के अंदर कभी की कहबै, कहबै हमरा चल, जो, तू अंदर जो, भाग, भाग। कहबै हमरा दियाद प्रसौती होय वाला है, बुझलियै? कभी शॉर्टकट में करवा दै छी बियाह। की करबै? देखा बाबू, हाँ। देखू, अहूँके हम बात सुनै छी, हमरो बात सुनू, अहूँके बात सुनबै। केओ गोटा अपन राय विचार सब मिलजुल के करू, बात बुझलियै? जे हुए से नीकसँ करू आ जंजाल घटाउ। नहि तऽ ई एरिया ठीक नहि होय, 1 सप्ताह के अंदर में जे करेबै से। पूछलक, हम किछु नहि बजबऽ, हम आब किछु नहि बजबऽ, जे हम बजतै हम मौगिया बजतै। अरे बस। मारे पीटे से अच्छा होतै छापि देब के तोरा मालूम है। पूछथुन 10 दिन के अंदर में बियाह जे करथुन तऽ कऽ लो, ठीक छै ने? तऽ गाँव भेला जेतै। लगन चालबे छै करबाबऽ। ठीक छै। अखन पतो नहि चलतै। कहथुन पूछि के आबै emergency छी, है। आबै छी हम।